काम छन से? हाँ, काम छलै कनी अहाँ से। अथी ने तऽ। के सब है घर पर? नहीं, कोई नहीं छै मालिक, अकेले हम छी। आब कहलहुँ। हाँ मालिक, बैठथिन यहाँ पर, अथी। हाँ, कहथिन ना मालिक। कहलहुँ। हाँ मालिक, कहथिन। जे खाली छियै? हाँ मालिक, ओना तऽ छलै बंठा मालिक के मौसरी पीटे के, तऽ नहि जेबै हुनकामे। किया नहि जेबै? हुनकर आदत कनि हमरा बहुत खराब लगैए। अयलखिन आ देखिथिन ने मालिक, ई कते अच्छा मालिक छथिन। आ बंठो मालिकके, हुनका तऽ भगवानके रूप लोक मानै छै। एते नीक मालिक छलखिन आ पता नहि की भऽ गेलै हुनका मनमे, की खोट आबि गेलै जे एलखिन डायरेक्टे घरमे से चलि गेलखिन हमरा आओर पैसा उसा दऽ कऽ, चॉकलेट उकलेट दऽ कऽ, मतलब गलत व्यवहार हमरा साथ करय चाहै छलखिन। बतैयौ, कते गिर गेलै उ। एते घटिया काम केलकै। आ देखियौ ने मालिक, हमसब तऽ भगवानके रूप हुनका मानै छियै। एते बड़का मालिक छै, एते बड़का नाम छै हुनका। ओ तऽ हमर भैंसुर समय पर आ गेलखिन जे। अरे, जब हेल्पे करे के रहै, मददे करे के रहै, तऽ भूखल आदमी के, गरीब आदमी के खाना खिया दै, रोटी दै, पैसा दै, कोनो चीज के दिक्कत होय, तकलीफ में होय, दान पुण्य करे। आ ई सब शिक्षा बिच्छा एकदम खराब है ओकर। ठीके कहै छियै मालिक। तऽ हमर भैंसुर आ गेल जे तनी की कही। चलू खैर, उ ना खराब, लेकिन हमरा बारे में आइ तक कहियो शिकायत सुनली? नहि मालिक, हिनका बारे में तऽ आइ हम तक ओहन नहि सुनली। छी। जब ये कोई भी दुखियारी के देखै छियै तकलीफ में रहै है, तुरंत ओकरा में हेल्प केलहुँ, मदद केलहुँ। कोई चीज के दिक्कत नहि। एहि दुआरे कि अगर हम खेबै तऽ हुनको सबके खिएबै। केकरो हमरा भूखल सही बात देखल छै नहि जाइ मालिक। है। ई तऽ बहुत अच्छा आदमी छथिन, हिनका तऽ बहुत नाम सुनै छियै। हूँ, तऽ जाइ छलियै कनि रेस्टोरेंट घूमे ला, बुझलियै? रेस्टोरेंट केकरा कहै छै मालिक? होटल नहि होइ है? तऽ ओते जाइ छलियै तऽ कहलहुँ जे ऑर्डर केने छियै चिकन चिल्ली आ अंडा करी जे है सेहो केने छियै, तंदूरी मालिक, तब तऽ रोटी, बहुत अच्छा बात ये। चिकन लेग पीस, ई सब ऑर्डर केने छियै। हाँ, तऽ मालिक, तऽ ई सब तऽ खयबे करथिन। हाँ, से हमरा तऽ सब जानबे करै छै कि घरके खाना हमरा नहि नीक लगैए, बाहरके होटलके खाइ छै तऽ कनि मोन भरैए। तऽ कहलहुँ जे अहाँ कहितियै तऽ ऑर्डर दऽ दितियै। हम? हँ। केहन बात कहै छथिन मालिक? खैथिन तऽ खा लेथिन कि हमरा से क्या पूछै छथिन? ई सब तऽ खाइ एलखिन हँ ने, तऽ हिनका सबके तऽ उहे खाना अच्छा लगतै। कहलहुँ, हमर बात अहाँ नहि बुझै छियै। ऑर्डर दऽ दितियै, बुझलियै? हम जाइते छियै तऽ गाड़ीसँ जेबै तऽ ओते तेल लगबे करतै, अकेले जेबै तऽ अहाँ हमरे साथे चलती तऽ ठीक रहितै। नहीं मालिक, हम नहीं जवन, उ सबमे हम नहीं जाइ छी। होटल उटल के खाना हम आइ तक नहीं खैने छी। अरे, अहाँ अपना मनमे दिक्कत नहि करब। ई सब बात, ओहन मालिक नहि छी जेहन अहाँ सोचि रहल छी। नहीं, हमहूँ तऽ हिनका गलत थोड़ा ही कहै छियनि, लेकिन हमसब होटल में खाना नहीं खैने छियनि, तऽ घर ही के खाना खैने छियनि, तऽ उ सब नहीं हमरा से पचत उचत मालिक उ सब। देखियौ, आब तऽ अहूँ की कहब हमरा। देखै छी कते दिन से चूड़ी हाथमे पहिने छी, 6 महीना से लागै एकेटा साड़ियो देखै छी, एकेटा पहिने रहै छी। ई है तऽ हमरा साड़ी। ई सब दुख हमरा एको अथी बर्दाश्त नहि नहिरा होइए। गेल तकलीफ छलियै। हमरा देखल नहि जाइ है। नहीं, वैसन कोनो बात नहीं मालिक। नहिरा गेल छलियै ने तऽ देलकै हमर माय, दूगो साड़ी देलकै तऽ रखले छियै। हम चाहै छी कि अहाँके ई झोपड़ीके जगह पर महल हो जाए। अरे, रंग बिरंग के अहाँ साड़ी पेनहू, चूड़ी पेनहू, श्रृंगार करू, सोना चांदी अहाँके गर्दन में रहे, कान में झुमका रहे, नथिया रहे, की बुझली? तकलीफ हमरा से बर्दाश्त नहीं होइया, देखल नहीं जाइए। हाँ, ठीके कहै छथिन मालिक। हिनका सबके दया आशीर्वाद रहतन तऽ जरूरे होतै। हमर घरवाला कनि कमाइ, भगवान कर नीक से ई सब आशीर्वाद देथिन तऽ होबे करतै एक ने एक दिन। कहली, हाँ। चलू ने, अबै छी घूमि के दुनू आदमी। नहीं मालिक, हम नहीं जवन घूमे, काम सब अरे, बहुते नहीं छै। कुछो करब, अहाँ चिंता कैला करै छी? नहीं, हम से तऽ हमरा हिनका पर विश्वास है कि बहुत अच्छा मालिक छथिन, लेकिन तऽ नहीं फेर? जवन मालिक, नहीं घूमे नहीं जावन। सुनू। कथी ना? लिअ, 500 रुपया लिअ, अहाँ चूड़ी लऽ लेब। नहीं नहीं मालिक, छै चूड़ी। अभी मसूरी सुरी खारै छियै ने, खरनी पोखरनी के दिन है, ताहि दुआरे हम पहिने राखू छियै। ना, राखू ना। अहाँ अगर हमरा इज्जत करै छी, अगर मान सम्मान करै छी तऽ राखू। नहीं, अगर मालिक। नहीं लेब पैसा तऽ बुझबै कि अहाँ हमरा बेइज्जत करै छी नहीं नहीं, मालिक। ऐसन बात नहीं। केहन बात करै तऽ छथिन? राखू 500 रुपया। केहन बात करै छथिन? चूड़ी लऽ लेब आ ई 500 रुपया राखू, साड़ी लऽ लेब। मालिक, रहे देथिन ना 500 रुपया। राखू ना। मालिक। हमरा ई सब देखल नहीं जाए है। अहाँ जे तकलीफ में रहै छी, हमरा बर्दाश्त नहीं होइया। राखू, देखल नहीं जाए अहाँके तकलीफ। आ ई राखू, कुछ सिंघार पेटार सब लऽ लेब, राखू। अरे, हम तऽ गरीब आदमी के कल्याण करै छी। आ कोनो मालिक। गरीब आदमी मुसीबत में रहे तऽ कोनो चीज के दिक्कत नहीं होइ दै छै, बुझली? सही बात कहै छथिन मालिक। कहलहुँ, एना केला अहाँ जे सोचै छी तेहन हम नहि छी। मालिक, आरो हम तऽ बंठा बात मालिक करथिन। नहि तऽ नहि छी। सुन ना, कहलहुँ जे चलू ने घरमे। लेथिन अपन पाइ और जेथिन यहाँ से। सुन ना, फेर अहाँ तकलीफ मानि गेली। अरे अहाँके देलहुँ ने पैसा, राखू ने, चूड़ी खरीद लायब, साड़ी खरीद लेब आ जेवर सब खरीद लायब। सुनू ना, चलू ना, अंदरमे बैसके बात करै छी, चलू। कथी कहलखिन? अंदरमे बैसके बात करै छी। लेथिन अपन पैसा आ जेथिन यहाँ से। लेथिन की समझ लेलखिन हमरा? गरीब छी तकर मतलब की छै? आँय, हमरा सबके कोई इज्जत नहीं छै? आँय, जेथिन यहाँ से तऽ खून कऽ देबै हिनका। अहाँ खाम तखनी से खाम इज्जत हमरा करै छी तऽ बेइज्जती की कऽ समझ रहल छी। लेलखिन? अहाँके हम मालिक छी, अहाँ हमरा बेइज्जती केना हम कऽ रहल मालिक छी? छी तऽ मालिक जगह पर मालिक छी। मालिक छी तऽ एकर मतलब ई नहि कि केकरो साथे अहाँ गलत कऽ देबै। अहाँ भगवान नहि छी। हम गलत कहाँ केलहुँ हन अहाँके? जाइए कहै से छी जाउ। कि चलू वहाँ अंदर कहि देली बैसब, हिनका जाइए। एक गिलास पानी पियाब, चलू ना अंदर। नहि जरूरी छै, जथिन यहाँ से जथिन। फेर समझ अहाँ गेलखिन हमरा हन? अपमान कऽ रहल छी। हाँ, हम अपमान कर रहल छी, जथिन यहाँ से। ई बात ठीक नहि होत जे कहि देली। ए तऽ कथी कहलबी? कथी हम अपन कहलबी? अपमान बर्दाश्त नहि कऽ सकै छी। मालिक आयल छल तऽ हमरा साथे एनते कहलक कि हम मालिक एलखिन तऽ एनते करै छथिन। की समझ लेलखिन हन? गरीब आदमी के कोई भी फायदा उठावे चाहे छै। नहीं जाने भगवान गरीब इंसान के जन्म दका एक पाप के बराबर भ जाइ छै धरती पर आकर। ऐसन ऐसन मालिक जेकर गरीब के कोई स्थान नहीं छै, कोई कुछो कहि दै छै, कोई कुछो कभी कुछ कहै लेल तैयार भऽ छै। फेर तू हमर अपमान कऽ रहल छे जे कहि देलियौ, ई अपमान के बदला हम लऽ के छोड़बौ। गरीब छै तेकर मतलब नहीं मालिक कनिया। यहाँ कुछ भी कह सकलिए, कुछ भी कर सकलिए। अरे बा मालिका, हाँ प्रणाम। हाँ, खुश रह। यहाँ कोनो काम छलै की अपने के? काम छलै कान, बुझली? हाँ। अरे कनिया के देखलिए कि 2-4 दिन से तकलीफ में छलै, चूल्हा चौकी नहीं जरे जरे छलै, ताहि दुआरे कहलिए कि आके कने कुछ पैसा उसा दऽ दै छै, तकलीफ दूर भऽ जेतै। तऽ ओ। देखियौ कनिया खाम खाम काने लगलै। भैया, नहीं जानी मालिक सब कते गरीबी के मजबूरी के फायदा उठाबै छै। की भेल, की भेल कनिया, की? ई तऽ छलबे ने छलखिन ओ तखनी जे उ मालिक करै छलखिन। हाँ। जबरदस्ती तऽ नहीं करे चाहै छै। गरीब देखियौ छै तकर कनिया, मतलब गलत हमरा पास इल्जाम हमरा इज्जत पर नहीं नहि छै। लगाउ, हम ओहन आदमी नहि छी जेहन अहाँ सोचि रहल छी। हम जे कहै छी मालिक तही में हम खुश रहे चाहै छी। हमरा अइयो। नहीं लोभ है अहाँके संपत्ति के, दौलत के, पैसा के मालिक। मालिक? अहाँके मुबारक हो, अहाँ मालिक ढोरबा। जरूर छी। एहन काज अहाँ किया कऽ रहल छी? अरे ढोरबा, हम तऽ दुख तकलीफ बांटे ला एलियै ना, कहलियै तकलीफ में है तऽ हमरा देखल नहीं नहीं गेल। मालिक, जे भगवान हमरा किस्मत में लिख के भेज देला ओकर कोई नहीं मिटा सहिए कहै सकलै। छी कि गरीब आदमी के गरीबे रह दिए, सही में भलाई है। दूगो बुद्धि दूगो रुपया दऽ दे, लेकिन बुद्धि दिमाग नहीं एहि दे। तरीका से भलाई होइ है? आँय, अहाँ जे अनजान मतलब जे है सुना सुना घरमे घुसि कऽ जे अहाँ चाहै छी जे एकटा महिला पर ई बात कऽ दू, आँय? अरे हम चाहलिए कि एकरा लऽ जैते घुमावे फिरावे, कुछ कुछ खियतिए निक निक देखो चीज सब। मालिक, ई बात बहुत खराब है, बहुत खराब है यहाँ। मालिक, इन तो ई सब तो पैसा वाला छथिन, अगर कुछ नीच ऊंचा कऽ लेथिन तो इनका सबके कोई फर्क नहीं पड़तै, लेकिन हम सब गरीब छी, अगर थोड़ा सा भी गलत हमरा सबसे भऽ जेतै तऽ समाज में रहना कि जीनाइ मुश्किल कऽ दे। की समझै छथिन मालिक? ई कोन तरीका है यो? ई कोन अपना चाल से चलन ज्यादा है? हमरा सबके समाज के तोरा ख्याल रहै छै। आवाज नीचे करके बात कर, तोरा पता नहीं केकरा से तू बात कर रहल छी। ककरा से बात कऽ रहलियै हम? ज्यादा हिरिंग मिरिंग नहीं कर। अपने चाहिए तो ठीक है, नहीं है बात नौकर कर रहल से छी। नौकर नहीं तरह मालिक से ज्यादा मुंह नहीं लगा। अरे कथी मुंह लगाइयो, कथी मुंह लगाओ? छोड़ देथिन भैया। ई घर में सुनना महिला के देखै यहाँ जे है कोना बात कहि देबै? ओकरा आदमी ना है। कोन बात हम कहलिए? कोन तकलीफ कहलिए? कहलिए चलू अंदर में बैसे छी, एक गिलास पानी पिया दे, तो कौन सा बड़का बात कही? अंदर में बैठे के बात कर रहलियै हन? आँय, लोग मालिक अबै तऽ बाहर में से बात करै छै, यहाँ लग अंदर में बात करबै? जयथिन मालिक, बहुत भगलन, जयथिन हमरा यहाँ से। हम कहाँ जायब? आ जब एते हमर बेइज्जती भऽ गेल तऽ ओना नहि जायब। ई जमीन पर जे बसल छी हमरे जमीन है, कर जमीन के खाली करू। ऐ ढोरबा, तू हमरा से 500 रुपया ले, 500 रुपया देला रे? ए, 500 रुपया दऽ देब, ज्यादा यहाँ टाइट भऽ के नहि बाजू, बुझलहुँ की नहि? रुपया दऽ दे, 500 रुपया निकालबे नहि करब। ऊँचा आवाज में बात करै छै, तोरा काज कियो हमरा सामने ऊँचा आवाज में बात करबे? ए, ओ काज के बात मत करू, बुझली की नहि बुझली? इज्जतदार लोग छी, इज्जत से बात करै छी हम, बुझलहुँ? चल निकलू बाहर, निकलू बाहर, बाहर। फेर कहि देलो ना, ठेल नहि जे कहि देलियो। निकलू बाहर। शिक्षा बिच्छा ठीक है तुरंत देखियो, हमरा बाप के कहि के तो जमीन हम खाली करवा दै छियो। हाँ, जाउ ना, खाली करा देबै। खाली हम करवाइए देबो आ सब सूद ब्याज लगा के हम रुपया वसूल लेब जते हमर खेने छले छल। जाओ, निकलू बाहर। देख लेबो तोरा ढोरबा, तू देख ली है। हाँ, देख लेब, जाउ ना। चरित्रहीन सब भैया ला शरम सब उठा कऽ पी गेल मालिक कहलाबै छै। देख लेबो ढोरबा। हाँ जाओ ना। भैया देख लेब हमरा। केहन दिन आ गेलै कि गरीब के कोई इज्जते नहीं छै। गरीब कते बड़का पाप है भैया। भगवान गरीब ककरो नहीं बनावे के चाही। की एहन एहन कहै मालिक छी सब कनिया? एते मजबूरी के फायदा उठाबै छै। कोन आदमी के दिल में की है, कखनी की करते, कोनो गारंटी नहीं है। केकरा पर भरोसा आइ काल्हि कयल जेतै? भैया गरीब आदमी के लोग इज्जत पैसा से तोल दै छै नहीं भैया? बुझियौ ई मालिक सबके छिच्छा है। की सोचै घर में छलखिन? कहते चलू बैठ के बतियाइ छी। आ पैसा भैया उहो मालिक एलखिन तऽ पैसे दै छलखिन, इहो मालिक एलखिन तऽ पैसे दै छलखिन। की सोचै छथिन कि पैसा दे देबै तऽ कुछ भी कऽ लेत? नहीं पाइ भैया, दऽ के चाहै छलै फायदा उठा ली। ऐसा नहीं कह सकै छियै भैया। गरीब जरूर छी लेकिन अपन इज्जत पैसा के दऽ कऽ आ पैसा लऽ के इलाम नहीं कऽ सकै छियै भैया। केतबो कोई पैसा दऽ देतै, अरे पैसा तऽ जिंदगीमे बहुत लोग कमाइ छै आ बार बार कमाइ छै, लेकिन इज्जत एक बार चलि जाइ छै ने भैया, दोबारा नहीं अबै छै। और हम ई गलत कभी नहीं कऽ सकै छी केकरो बहकावामे आ केकरो लोभमे। हमरा जैसन बहुते गरीब छै लेकिन नहि, अपना इज्जत लेल मरू, बहकावामे नहीं आबू ककरो। नहि जानी एहन एहन मालिक की कऽ कऽ कहाँ लऽ जाकऽ छोड़ि देत। अरे हमसब तऽ गरीब छियै, हमरा सबके तऽ सबसँ बड़का तऽ समाज छै। कुछो कऽ लेबै तऽ समाजमे जीना मुश्किल भऽ जाइ छै। आ ओसब तऽ पैसावला छै, पैसाके बल पर कुछ भी कऽ सकै छै, कहीं जा सकै छै, लेकिन ओसब हमसब नहि कऽ सकै छियै। एहि लेल हमरा सबके सबसँ ज्यादा इज्जत ही प्यारा होइ छै, पैसा नहि। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।